बाप एकटा बदनसीब पात्र, एकटा अभागा पात्र, एकटा बदनसीब माली जे एकटा सुन्दर वृक्षके रोपि कऽ ओकरा पालि पोसि कऽ छायाके लेल तैयार करै है आ जखन ओ छाया दैके लेल तैयार भऽ जाइ है तऽ जिंदगी भरिके कमाइ ओकरा पर लुटा कऽ सदाके लेल दोसरके हाथमे सौंपि दै है आ अपन नैनाके नोरके झूठोके मुस्की तरह छुपा लै है, तैयो अपन बेटीके लेल एकटा ठोस घर नहि बनाबऽ सकै है। मायसँ बिछड़ल मायके ममता बहिनक आँखिक तारा छल, हम कोना कहू अहाँ सभसँ ई हमर बुढ़ापाक सहारा छल। जखन बाप के सोझा ओकर राजकुमारी सन बेटी के तू दोसर घर के छै, तू दोसर घर से आयल छै कहैत रहे है, तखन ओकर मन की होइत हेतै। सीता का राम दिया, हाथ सीता का राम दिया, जनक राजा देंगे और क्या, बेटी बाबुल के दिल का टुकड़ा, बेटी बाबुल के दिल का टुकड़ा, दहेज कहाँ इससे बड़ा। जहिया बेटी जन्म लै है तहिएसँ बापके एकेटा चिंता रहे है, एहि पापी समाजमे हम अपन बेटीके ओहि नरभक्षीसँ केना जोगेबै। दऽ कऽ दहेज जिंदगी बचा ले गे माई, दऽ कऽ दहेज जिंदगी बचा ले गे माई। एक एक पाइ जोड़ऽ लगै है, समय पर ओकर बियाह करऽ लेल, ओकर कन्यादान करऽ लेल, किएकि ओकरा डर रहै है यदि समय पर हम पाइ नहि पुगाबऽ सकबै तऽ हमर बेटीके नीक घर नीक बर नहि भेटतै। पैसा के छोड़ि कियो किछु नहि बुझैए, पियाजी देखै मुदा किछु नहि बजैए। आ जखन नीक घर नीक बर नहि भेटतै तऽ हमर सोना सन बेटी केना रहत घरमे, जे बेटी हमर माय बनि कऽ हमरा पर अपन हक अधिकार जतबैत रहै छै, ओ दोसर घरमे सबके कहल केना करतै। ओकरा एहि बातके चिंता हट्ठो घड़ी रहै कि कहू कनि कम दहेज भऽ जेतै तऽ ताना तऽ नहि मारतै ओकर सासुरके लोक सब। आ यथार्थ सेहो उहे होइ है, ओकर सासुरमे अतेक बात सुनऽ लेल मिल जाय कि तू कथी लऽ के एलही जे हमरा घरमे राज करबी। अपन जिंदगीक सबटा कमाइ लुटेलाक बादो एकटा बाप अपन बेटीके लेल एहि समाजमे खुशी नहि कीन सकै। शायद एकटा बापके बेटीके खुशीके लिखऽके, ओकर नसीब लिखऽके, ओकर जिंदगीक कहानी लिखऽके हक अधिकार भेटल रहितै तऽ आइ कोनो बेटी अभागी नहि रहितै। मैं तो वो कली हूँ रे, छोड़ तेरी बगिया मुझे, घर दिया का सजाना है। कोनो बेटी बेर बेर अग्नि परीक्षा में नहीं तैरते। बेटी विदाई के चरण ओहि घर से शुरू भेल हेतै जेकरा बेटी बोझ बुझाइत हेतै। आइ अपना समाज में लोक बेटी नहीं जन्माबऽ चाहे कियाकि ओकरा बुझल है अतः कोनो बेटी सुरक्षित नहीं, कोनो दहेज के लपेटा में पड़ल है तो कोनो बलात्कार, सब कोनो ने कोनो पापी के शिकार भेल है। आ ओकरा एहि बात के डर है कि कहूँ धोखो से हम अपन बेटी के नहीं बचाबऽ सकब तऽ तखनो दुनिया हमरे लाचार समझते, हमरे गैर जिम्मेवार समझते। कतौ न्याय मांगऽ जेबै तऽ उल्टे चारिटा बाते सुनि कऽ आबऽ पड़तै। हमर देशक कानून। जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुण धिया दान है। नमस्कार, हम मोहन महतो कोइरी। आ एकटा बाप शीर्षक में एकटा बाप आ बेटी के संदर्भ जोड़ कऽ किछु प्रस्तुत करे के कोशिश केने छी। अपने सबके केहन लागल से सलाह सुझाव सब दैत रहब। एना दोसर रचना के संग हम दोसर वीडियो में उपस्थित होबे, ता धरि के लागि विदा चाहे छी। हस्त धन्यवाद। जंघिया